हेलो व्यूवर्स, आइ बात करब हम बांग्लादेशके 15 दिसंबर 1971 बांग्लादेशके राजधानी ढाका में पाकिस्तानी सेना और मुक्ति वाहिनी के बीच घमासान गोलीबारी चलै छै। एक इंडियन जनरल जाइ छै और जनरल नियाजीसँ नियाजीके सामने शर्त रखै छै कि ओ समर्पण कऽ दै तऽ ओकरा सुरक्षित बचा लेल जेतै। जनरल नियाजीके पास कोनो रास्ता नहि बचै छै आओर ओ आत्मसमर्पण कऽ दै छै। तकर बाद बांग्लादेश अपना आपके फ्री घोषित कऽ दै छै, जकरा पाकिस्तान फॉल ऑफ ढाका कहै छै, 16 दिसम्बरके, आओर ओ बांग्लादेश लेल स्वतंत्रता दिवस छै। इंडिया तुरंत बांग्लादेशके स्वतंत्रताके मान्यता दऽ दै छै। आओर जानी कि आखिर की भेलै जे बांग्लादेश पाकिस्तानके बनलाके 24 साल बादे स्वतंत्रता लेल एतेक अग्रसर भऽ गेलै या ओकरासँ अलग होइ लए तैयार भऽ गेलै। जे दो कौमी नजरिया पर पाकिस्तान बनलै रहए, ओहिमे सबसँ बेसी जे एक्टिविटी भेल रहै ओ बंगाली मुसलमानके भेल रहै, आओर बंगाली मुसलमान सबसँ बेसी पाकिस्तानके मांग केने रहै। आजुक जे पाकिस्तान छै, जकरा वेस्ट पाकिस्तान पहिने कहल जाइत रहै, वेस्ट पाकिस्तानके जे पंजाबी बहुल इलाका छै या सिंध छै या पख्तूनिस्तान छै या बलूचिस्तान वाला इलाका छै, एकर सबके मांग नहि रहै पाकिस्तानके। पाकिस्तानके मांग रहै यूपी और बिहारके उर्दू स्पीकिंग मुस्लिम्स और बंगाली मुस्लिम्सके, और ओहि लेल सबसँ बेसी एक्टिव रहै बंगाली मुस्लिम। आखिर 24 साल बाद एहन की भेलै कि वएह बंगाली मुस्लिम ओहि पाकिस्तान जे दो कौमी नजरिया पर पाकिस्तान बनलै रहै, ओहि पाकिस्तानसँ अलग होइ लेल अग्रसर भए गेलै और अपन जान जी जान पूरा लगा देलकै। आइ हम बात करब वएह हिस्ट्री पर, आखिर शुरुआतसँ भेलै की। 1947मे जखन पाकिस्तान बनि जाइ छै और कैबिनेट बनै छै, पहिल कैबिनेटमे 14टा मिनिस्टर होइ छै, ताहिमे से 3-4टा पाकिस्तानके पंजाब इलाकाके रहै छै, पंजाबी स्पीकर, 3-4टा उर्दू स्पीकर रहै छै। उर्दू स्पीकर जे ओहि समय मात्र पाकिस्तानमे 2 से 3% रहै, जे बिहार आ यूपी से माइग्रेट कए कऽ ओतऽ गेल रहै। सिन्धके कोनो रिप्रेजेंटेशन नहि देल जाइ छै, आओर बंगालीके 2टा लेल जाइ छै, एकटा जोगेनाथ मंडल आओर एकटा बंगाली मुस्लिम फजीबुल रहमानके। फजीबुल रहमान ओतेक प्रोमिनेंट लीडर नहि रहै, जखन कि बंगाली जे मुस्लिम रहै ओहिमे बहुत सारा प्रोमिनेंट लीडर रहै, जाहिमे हुसैन सोहरवर्दी सनक नेता सब रहै, लेकिन ओकरा इग्नोर कए देल गेलै। आओर पाकिस्तानके जे लैंग्वेज छै तकरा उर्दू घोषित कए देल गेलै। मानल जाइ छै कि जे बांग्लादेश पाकिस्तानसँ मात्र एकटा भाषा लऽ कऽ अलग भेलै नहि, बांग्लादेश भाषा लए कऽ अलग भेलै। ओहिमे एकटा भाषा जरूर एकटा मुद्दा रहै, लेकिन ओकर अलावा जे इकोनॉमिक एक्सप्लॉयटेशन रहै आओर नॉन रिप्रेजेंटेशन रहै, सेहो सब बहुत मुद्दा रहै। पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान और ईस्ट पाकिस्तान, ईस्ट पाकिस्तानमे जूटके उत्पादन होइत रहै। ओहि समयमे जे पाकिस्तानके फॉरेन करेंसी आबैत रहै, ओ वेस्ट पाकिस्तान सॉरी ईस्ट पाकिस्तानमे जे जूटके उत्पादन होइत रहै, ओहिसँ ओकरा फॉरेन करेंसी मिलैत रहै, आओर डेवलपमेंटके सबटा जे वेस्ट पाकिस्तानमे होइत रहै, ताहिसँ जे ईस्ट पाकिस्तानके जे बंगाली मुस्लिम रहै, तकरा अन्दर ई भावना पैदा भेलै जे हमर सम्पत्तिके यूज कए कऽ वेस्ट पाकिस्तानके डेवलपमेंट भऽ रहल छै। शेख मुजीबुर रहमान कई बेर अपन भाषणमे सेहो कहलकै कि जे ई इस्लामाबाद नया शहर बनलैए, ई वेस्ट पाकिस्तान ई मे ई ईस्ट पाकिस्तानके जूटके पैसासँ बनलैए, आओर हमर पैसा हमरा सबके विकास लेल, हमरा सबके डेवलपमेंट लेल खर्चा नहि कयल जा रहल छै। आओर भाषाके जतऽ तक सवाल आबै छै तऽ मार्च 1948मे जिन्ना ढाका जाइ छै, आओर जिन्ना ओतऽ जाकऽ कहै छै कि पाकिस्तानके एकमात्र लैंग्वेज उर्दू छै, दोसर लैंग्वेज मान्य नहि। एकर विरोधमे जे ओहि समयमे शेख मुजीबुर रहमान एकटा स्टूडेंट रहै आओर हुसैन सोहरावर्दी, ई सब मिलके आवामी लीग बनेलकै, आओर जिन्नाके भाषणके विरोध ओतहिसँ शुरू भऽ गेलै। तकर बाद इलेक्शन भेलै 1963 ईस्वीमे, प्रोविंशियल इलेक्शन भेलै, जाहिमे जुंटा फ्रंट, जे ईस्ट पाकिस्तानमे, जे तऽ एखन बांग्लादेश छै, ओतऽ जीतलै। जनता फ्रंट मुस्लिम लीग जे रहै, पाकिस्तानी मुस्लिम लीग जे रहै, ओकर खिलाफमे जीतलै रहए। ओकर सरकारके टर्मिनेट कए देल गेलै आओर ई आरोप लगा कऽ कि इंडियाके एजेंट छै, ई साम्यवाद थोपै लए चाहै छै, ई सब कम्युनिस्ट छै, ई कहिके तऽ ओकरा तऽ सबसँ पहिल झटका जे लागलै, सबसँ पहिल झटका जिन्नाके उर्दूवला स्पीचसँ लागलै। दोसर झटका लगलै जे ओतऽ प्रोविंशियल इलेक्शनमे ओतुका जे शासन रहै तकरा आरोप प्रत्यारोप लगा कऽ ओकरा हटा देल गेलै। 1958 से लए कऽ 1969 तक, 1958 टू 1969 तक पाकिस्तानमे अयूब खान शासनमे रहै आओर अयूब खानके समयमे ईस्ट पाकिस्तान आओर वेस्ट पाकिस्तान दुनू जगह एकटा आन्दोलन भेलै अयूब खानके हटाबै लए, कियाकि ओ मिलिट्री डिक्टेटर्स रहै। अयूब खान अपना हटिके शासन दै छै याहिया खानके। याहिया खान चुनावके घोषणा करै छै, ओहिमे 6 पॉइंट मुद्दा राखै छै, जाहिमे दूटा मुद्दा बहुत प्रमुख रहै छै कि पाकिस्तानके यूनिटीके खिलाफ कोनो बात नहि हेतै आओर इस्लामिक आइडियोलॉजीके खिलाफ कोनो बात नहि हेतै। इलेक्शन होइ छै। आवामी लीग ओहो अपन 6टा एजेंडा बनबै छै आओर 6टा एजेंडा पर ओ बात करै छै। बात पहिल एजेंडा छै कि जे 1940के जे लाहौर रिजोल्यूशन रहै, ओहिमे ई कह ओकरा कैबिनेट मिशनके जिन्नाके पूछलकै रहए कि जे ईस्ट आओर वेस्ट पाकिस्तान जे मिलाके जे अहाँ पाकिस्तान चाहि रहल छियै, दुनूके रक्षा कोना करबै? बीचमे इंडिया यऽ, दुनूके बीचमे एते डिस्टेंस यऽ, तऽ दुनूके अलग अलग आर्मी राखियौ। तऽ आवामी लीगके रहै कि दुनू जे फ्रंट छै, दुनू जे विंग छै पाकिस्तानके, एतऽ मिलिशिया अलग अलग रहै, दुनूके करेंसी अलग अलग रहै। अगर करेंसी अलग अलग नहि रहतै तऽ कमसँ कम एहन करेंसी रहै या एक करेंसी रहै तऽ जे वेस्ट पाकिस्तानके जे खर्चा आर एक्सपेंडिचर छै, ओतुका इनकम ओतऽसँ चलै आओर ईस्ट पाकिस्तानके जे इनकम छै से ओतऽसँ एतुका खर्चा इनकम चलै, एतऽ डेवलपमेंट होइ। आओर तेसर पॉइंट रहै कि एक गवर्नमेंट हो, फेडरल गवर्नमेंट है, ओकरा पास दुइएटा अधिकार हो, एक डिफेंस के अधिकार हो और एकटा फॉरेन अफेयर्स के अधिकार हो। ओकर अलावा जतेक भी अधिकार छै, सब अधिकार दोनों जे विंग छै, वेस्ट पाकिस्तान के विंग छै और ईस्ट पाकिस्तान के विंग छै, दुनू विंग के पास रहै। तऽ 6 पॉइंट पर आवामी लीग चुनाव लड़लकै और तय समय तक आवामी लीग अलग देशके मांग नहि केलकै रहए। भाषा लए कऽ जरूर विरोध केलकै रहए या डेवलपमेंटके मुद्दा पर, आर्थिक पिछड़ापनके मुद्दा पर जरूर बहस केलकै रहए। ओहिसँ पहिने एकटा केस आओर भेलै। 1963मे आवामी लीग पर आरोप लगायल गेलै कि आवामी लीग इंडियामे इंडियामे अगरतला जाकऽ आर्मी ऑफिसर्स या इंडियन ऑफिशियल्ससँ मिललै रहए। ई ऑफिशियल्स ई आरोपके खिलाफ पाकिस्तान कोर्ट कोनो भी प्रूफ नहि दऽ सकलै। ओ प्रूफ 1967मे ओकरा कोर्ट बरी कऽ देलकै। तऽ 1971मे जे चुनाव भेलै, हालाँकि जे पाकिस्तान रहै ओहिमे बंगाली मेजोरिटी रहै। ईस्ट पाकिस्तानके पॉपुलेशन 55% रहै आओर वेस्ट पाकिस्तानके पॉपुलेशन 45% रहै। तऽ मेजोरिटीमे ईस्ट पाकिस्तान होइ छै, लेकिन ओकरा रिप्रेजेंटेशन बहुत कम देल गेलै आओर जे पंजाबी आओर उर्दू स्पीकिंग डोमिनेंट वेस्ट पाकिस्तान रहै, तकरा बंगालीसँ खतरा रहै। ओ बंगालीके अलग अलग काला बंगाली, भूखा बंगाली, अलग अलग नामसँ बजाबैत रहै। ओकर अलावा आर्मीमे वेस्ट पाकिस्तानके बंगाली एक भी नहि रहै। सिविल सर्वेंटमे एक दूटा हेतै बेसीसँ बेसी, बंगाली बिल्कुल नहि रहै। जे ऑफिसर्स रहै, ओ वेस्ट पाकिस्तानसँ जाके ईस्ट पाकिस्तानमे शासन करैत रहै। डॉक्टर इश्तियाक अहमद कहै छै कि और इश्तियाक अहमद लिखलकै यऽ कि जिन्ना जखन कैबिनेट मिशन प्लानके मानलकै रहए, कियाकि कैबिनेट मिशन प्लान ओकरा धमकी देलकै कि अगर अहाँ वेस्ट पाकिस्तान और ईस्ट पाकिस्तान के सही सिक्योरिटी प्लान नहि बतेबै तऽ अहाँके हम यूनाइटेड इंडिया छोड़ि कऽ चलि जायब, तखन पाकिस्तानके निर्माण नहि हैत। ओहि खातिर ओहि समयमे जिन्ना लाहौर अधिवेशन, लाहौर रिजोल्यूशनके बात होइ छै 1940के, ओहिमे ई मानल गेल कि दुनू देशमे दू मिलिशिया हेतै। 1971मे चुनाव भेलै आ टोटल 300 सीट पर, पाकिस्तानमे टोटल 300 सीटमे, जाहिमे 162 seat रहै ईस्ट पाकिस्तानमे आओर 158, 158 सीट रहै वेस्ट पाकिस्तानमे। 162 सीटमे सँ 161 सीट आवामी लीग जीतलकै। आओर जँ डेमोक्रेसीके रूल्स है तऽ इएह होइ छै कि जे 300 सीटमे सँ जे 151 सीट जीततै, ओकरा सरकार बनायल जेतै। लेकिन ओतऽ आवामी लीग जीतलाके बादो ओकरा सरकार बनाबैके मौका देल नहि गेलै। वेस्ट पाकिस्तानमे जे भुट्टो रहै, ओ विरोध कऽ देलकै कि आवामी लीग जे छै, ओ वेस्ट पाकिस्तानके इंटरेस्टके ख्याल नहि राखतै। समझौता भेलै आवामी लीग आओर जनरल याया खानके बीचमे। तऽ याया खान गेलै, ढाका गेलै, से दुनूके समझौता भेलै। तऽ याया खान कहितो छै कि हमर जे प्राइम मिनिस्टर छै, ओ शेख मुजीबुर रहमान छै। आओर मुजीबुर रहमान सेहो कहै छै कि अहाँ सब ई किया बुझै छियै कि हम वेस्ट पाकिस्तानके इंटरेस्टके सर्व नहि करबै? लेकिन जे भुट्टो रहै, ओ एक कदमके विरोध केलकै आओर कहलकै जे ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान पर को एहन सरकार कोना बनि सकैए जाहिमे वेस्ट पाकिस्तानके रिप्रेजेंटेशन नहि होइ? आओर कहलकै जे हाथ, भुट्टोके एकटा नारा देलकै जे जे हाथ आवामी लीगके साथ समझौता करतै, ओकर हाथ तोड़ि देल जेतै। जब सरकार नहि बना देलकै आवामी लीगके, तऽ ओतऽ आवामी लीग सब ईस्ट पाकिस्तानमे वेस्ट पाकिस्तानके खिलाफ मोर्चा, प्रदर्शन सब करऽ लागलै। तकर बाद जकर खिलाफ ओतऽ मिलिट्री एक्शन भेलै। मिलिट्री एक्शनमे बहुत लोक बंगालीके मारल गेलै, बहुत लाख औरतके रेप भेलै। आओर कोशिश ई भेलै कि जे औरतके रेप कए कऽ एतुका एथनिसिटीके बदलि देल जाय, एतुका डेमोग्राफीके बदलि देल जाय। ओहि बीचमे बहुत लोग जे बंगाली रहै, ओ इंडिया भागिके चलि एलै। इंडिया आबिके डॉक्टर इश्तियाक अहमद कहै छै कि जे इंडिया जे छै, मुक्ति वाहिनीके ट्रेनिंग देलकै आओर मुक्ति वाहिनी फेर एतऽसँ ट्रेनिंग लए कऽ ओतऽ जाकऽ लड़लै आओर भीषण लड़ाइ भेलै। आओर फाइनली 16 दिसंबर 1971के बांग्लादेशके स्वतंत्रता भेटलै। एक डाटाके अनुसार कहल जाइ छै कि 3 मिलियन, इंडिया आओर बांग्लादेश दावा करै छै कि 3 मिलियन लोकके हत्या भेलै। पाकिस्तान कहै छै 30,000 आओर उदाहरण दै छै शर्मिला बोस, जे सुभाष चंद्र बोसके भतीजी रहै, ओकर राइटरके, ओकर किताबके। लेकिन डॉक्टर इश्तियाक अहमद कहै छै कि जे इंडिया आओर बांग्लादेशके डाटा छै 3 मिलियन, ओहो बहुत ज्यादा छै। आओर पाकिस्तानके जे डाटा छै 30,000, जे शर्मिला बोसके डाटा छै, सेहो बहुत कम छै। एक्चुअली 3 लाख हजार लोकके जान गेलै, बहुत औरतके रेप कयल गेलै। आओर फाइनली 16 दिसंबर 1971के बांग्लादेशके आज़ादी भेटलै आओर जकरा पाकिस्तानी फॉल ऑफ ढाकाके नामसँ जानल जाइ छै। हम अपन नेक्स्ट वीडियोमे भारत और